नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब समाचार विस्तार में। आइ माघ 16 अर्थात शहीद दिवस देश आ जनता के अधिकार के लेल जीवन त्याग करबाक शहीदक सम्मान में विविध कार्यक्रम क क मनाओल जा रहल अछि। शहीद सप्ताह के अवसर में काल्हि शहीद दशरथ चंद आ गंगालाल श्रेष्ठ के याद कयल गेल अछि। शहीद दशरथ चंद आ गंगालाल श्रेष्ठ अमरत्व प्राप्त केने काठमांडू के शोभा भगवती में काल्हि भिनसर आयोजित श्रद्धांजलि सभा में काठमांडू महानगरपालिका मेयर विद्यासुन्दर साक्य, उप मेयर हरिप्रभा खड्की लगायतक सर्वसाधारण शहीद के शालिक में माल्यार्पण करैत ओ सब पहुँचौने योगदानक स्मरण केलक अछि। महानगर के मेयर साक्य शहीदक सपना पूरा करबाक लेल दलीय स्वार्थ से ऊपर उठि कऽ काज कयल जेबा में जोर देलनि। दलीय स्वार्थक कारण नीक काज में सेहो असहयोग करबाक प्रवृत्ति देखल गेल कहैत ओ एहि के चीर कऽ समृद्ध नेपाल आ सुखी नेपाली बनेबाक अभियान में आगा बढ़ल जेबाक बतौलनि अछि। ओ विभिन्न बहाना में महानगर भीतर के सार्वजनिक जमीन कब्जा करबाक काज भरल कहैत एना नहि कर सबके सचेत करौलनि। सार्वजनिक संस्था, व्यक्ति विशेष आ वृक्षरोपण लगायतक नाम में योजना बिने सार्वजनिक जमीन में भौतिक संरचना निर्माण केला सँ महानगर कुरूप बनैत गेल कहैत ओ योजनाबद्ध विकास में सहयोग पहुंचाब सबके आह्वान केलनि। तत्कालीन राणा प्रधानमन्त्री जुद्ध शमशेर विक्रम सम्वत 1997 साल माघ 6 गते शुक्रराज शास्त्री धर्म भक्त माथेमा गंगालाल श्रेष्ठ आ दशरथ चंद के मृत्युदण्ड देबाक निर्णय कयने छल। निर्णय भेला 4 दिन बाद शुक्रराज शास्त्री के टेकु पचली में 7 दिन बाद धर्म भक्त माथेमा के सिफल में आ 9 दिन बाद अर्थात माघ 15 गते दशरथ चंद आ गंगालाल श्रेष्ठ के शोभा भगवती में गोली प्रहार क क मृत्युदण्ड देल गेल छल। हरेक वर्ष माघ 10 से 16 गते धरि शहीद सप्ताह मनाओल जाइत अछि। शहीद दुर्गानन्द झा के 55 स्मृति दिवस तथा 56 बलिदान दिवस जनकपुर धाम में विभिन्न कार्यक्रम का मनाओल गेल अछि। नेपाली कांग्रेसक जनकपुर धाम नगर समिति आ रामनारायण मिश्र चिंतन प्रतिष्ठानक आयोजना में शहीद दुर्गानन्द झा के 55 पुण्यतिथिक अवसर में जनकपुर धाम में पार्टी के उपसभापति विमलेन्द्र निधि के उपस्थिति में पुष्प अंजलि कार्यक्रम आयोजना केलनि अछि। कार्यक्रम में कांग्रेस नेता सब शहीद दुर्गानन्द झा के नेपालक सबसे बड़का शहीद कहैत शहीद श्रमाठ तथा शहीद आजमक संज्ञा देलक अछि। कांग्रेस नेता सब शहीद झा के नाम में पुष्पलाल मध्य पहाड़ी लोक मार्ग जका तराई मधेशक लाइफ लाइन मानववाला हुलाकी सड़क नाम शहीद दुर्गानन्द झा तराई मधेश लोक मार्ग राखल जेबाक सरकार से मांग सेहो केलक अछि। इनका नामे हम सब सम्मान स्वरूप हुलाकी सड़क जे झापा के कंचनपुर, झापा से पश्चिम कंचनपुर तक जे हुलाकी सड़क जाइ छै तेकर नाम शहीद दुर्गानंद झा सड़क राखल जाओ से हम मांग करै छी। कार्यक्रम में कांग्रेस प्रतिनिधि सभा सदस्य सब, प्रदेश सभा सदस्य सब, जनकपुर धामक पूर्व मेयर बजरंग प्रसाद शाह सहित पार्टी केन्द्र सँ वडा तह धैरक नेता सब उपस्थिति छल। कार्यक्रम में शहीद झा के धर्मपत्नी काशी देवी झा के दोसला तथा कदर पत्र सँ सम्मान कयल गेल छल आ नेता कांग्रेसक नेता ललन चौधरी सेहो सम्मान कयल गेल छल। तहिना अमर शहीद दुर्गानन्द झा स्मारक निर्माण सहित शहीद झा के 56 बलिदानी दिवस समारोह के आयोजना क शहीद झा के स्मरण केनाइ के श्रद्धांजलि अर्पण कयल गेल अछि। समिति के अध्यक्ष वरिष्ठ पत्रकार राजेश्वर नेपाली के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में भौतिक पूर्वाधार तथा विकास मंत्री जितेन्द्र सुनल शहीद झा के वीरता के प्रशंसा कयने छल। करते हैं हम लोग। मैं एक दिन दिनकर जी का साहित्य पढ़ रहा था तो उसमें लिखा था, कई साहित्यों का चर्चा, पत्थर सी हो मांसपेशियां लोहे सी भुजदंड अभय, रग रग में हो लहू आग की, तब जवानी पाती जाए, तब जवानी पाती जाए। तो ये 20 वर्ष का जो जवानी, जो अत्यंत अदम्य साहस का प्रदर्शन करते हुए एक प्रकार से कई प्रश्नों का उत्तर दिया है दुर्गानंद झा जी के शहादत ने। हम या अपने सबसे आग्रह करब जे प्रदेश सरकार। कार्यक्रम प्रदेशक आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव, जनकपुर धाम उपमहानगरपालिका के उप प्रमुख रीता झा सहितक वक्ता सब सहित झाक वीरता, शहादत आ एखन धरिक उपलब्धिक विषय में चर्चा परिचर्चा कयने छल। प्रजातंत्र पुनः स्थापनाक लेल संघर्षरत दुर्गानन्द झा विक्रम सन् 2018 साल माघ 9 गते जनकपुरक जानकी मन्दिर आगा राजा महेन्द्र के निशाना बनाक बम प्रहार कयने छल। झा कयने आक्रमण सँ गाड़ी में क्षति पहुंचल छल। एहि घटना में राजा महेन्द्र बाचा सफल भेल छल। विक्रम संवत 1999 कार्तिक 16 गते धनुषाक जट्ठी में जन्मल क्रांतिकारी योद्धा मानल दुर्गानन्द झा के राजा ऊपर आक्रमण केने आरोप में 2020 साल माघ 15 गते राज संस्था सँ प्रभावित तत्कालीन सर्वोच्च अदालत के आदेश अनुसार मृत्युदण्ड देल गेल छल। नेपाली कांग्रेसक उपसभापति विमलेन्द्र निधि मन्त्री परिषद बैसारक निर्णय सँ नेपाली कांग्रेसक आन्दोलन नै रुकबाक चेतावनी देलनि अछि। पार्टीक जनकपुर धामक नगर समिति आ रामनारायण मिश्र चिन्तन प्रतिष्ठानक आयोजना में शहीद दुर्गानन्द झा के 55 पुण्यतिथिक अवसर में जनकपुर धाम में भेल पुष्पांजलि कार्यक्रम के सम्बोधन करैत पूर्व उप प्रधान तथा गृह मंत्री सेहो रहल उपसभापति निधि कांग्रेसक पूर्व सभापति तथा पूर्व प्रधानमंत्री द्वय गिरिजा प्रसाद कोइराला आ सुशील कोइरालाक नाव में स्थापना भेल अस्पताल सब संघीय सरकार के माथत आनल जेबाक काल्हि के मंत्री परिषदक बैसार स्वागत योग्य रहलो पर माघ 21 गते के देशव्यापी आन्दोलन नै रुकबाक बतौलनि अछि। यदि रामजी दाहाल जी हमरा मोबाइल में देख रहे थे समाचार, उस समाचार अगर सत्य है तो सरकार के धन्यवाद दै छी। सरकार के धन्यवाद देबै कतौ साइन करना चाहिए। सरकार के धन्यवाद दै छी जे अहाँके होश चलि आयल, हमरा सबके विरोध के बात के मांग के बात के अहाँ सब सुनली के जे गिरिजा प्रसाद कोइराला और सुशील कोइराला के नाम के अस्पताल के संघीय माथत में राखब से निर्णय के लिए यह समाचार अगर सत्य है तो ओहि लेल अहाँके हम धन्यवाद देबऽ चाहै छी। लेकिन ओहिके अलावा आरो 4-5 टा मांग सब छै हमरा सबके विरोध करल छै, जेना चिकित्सा विधेयक सम्बन्धमे छै। चिकित्सा विधेयक जे छै अहाँके डॉक्टर गोविन्द केसी के 16वां अनशन चलि रहल छै। उपसभापति निधि प्रमुख प्रतिपक्ष दलक नेता के बिना जानकारी कयने संवैधानिक नियुक्ति सब जबरदस्ती संसद में पारित क चिकित्सा शिक्षा विधेयक आ डाक्टर गोविन्द केसी के मांग संबोधन क जीवन रक्षा के वातावरण नै बनौला धरि आन्दोलन जारी राख तो बतौलनि अछि। ओ कांग्रेसक विभिन्न 6टा मांग सब सेहो आगा बढ़ौलक अछि। कार्यक्रम के सम्बोधन करैत नेता निधि पुष्पलाल मध्य पहाड़ी लोक मार्ग जिहन तराई मधेशक लाइफलाइन मानल जायवाला हुलाकी सड़क के नाव सहित दुर्गानन्द झा तराई मधेश लोक मार्ग राखल जेबाक सरकार संग मांग केलनि। दुर्गानन्द झा मध्य तराई लोक मार्ग अथवा मध्य मधेशी लोक मार्ग जे राखल, जेना ओहिठाम मध्य पहाड़ी लोक मार्ग छै, पुष्पलाल मध्य पहाड़ी लोक मार्ग, तऽ एकर नाम जे छै दुर्गानन्द झा मध्य तराई लोक मार्ग केना भऽ सकै छै। ई सब हटा दियौ। हम दयाकांत झा जी हमर सचिव जी सब बजाय हम कहलियै अहाँ ई लगाए एकर प्रस्ताव तैयार करू। उपसभापति निधि काठमाडौँ शहीद पार्क में शहीद दुर्गानन्द झा के सेहो शालिक राखल जेबाक कहैत हुनका सहित सम्राट तथा शहीद आजमक संज्ञा देलनि अछि। काल्हि शहीद दुर्गानन्द झा के 55 स्मृति दिवस मनाओल गेल अछि। निरंकुश पंचायती व्यवस्था के विरोध करैत झा जनकपुर आयल तत्कालीन राजा महेन्द्र शाह के निशाना बनाक बम प्रहार कयने छलथि। यह आरोप में झा के 2020 साल माघ 15 गते फांसी देल गेल छल। के छलथि शहीद दुर्गानन्द झा, एक रिपोर्ट। नेपाल में निरंकुशता विरुद्ध 1933 साल में सैनिक लखन थापा सँ विद्रोह भेल छल आ हुनका सहित 7 सैनिक गोरखा में मारल गेल छल। तहिना 1997 सालक पर्चा कांड में काठमांडू में पकड़ल गेल शुक्रराज शास्त्री के माघ 10 गते, धर्मभक्त माथेमा के माघ 13 गते तथा गंगालाल श्रेष्ठ आ दशरथ चंद के माघ 15 गते मृत्युदंड देल गेल छल। मुदा ब्राह्मण के मृत्युदंड नहीं देल जेबाक मुलुकी ऐन में व्यवस्था रहला सँ टंक प्रसाद आचार्य आ रामहरि शर्मा के आजीवन कारावास मात्र देल गेल छल। काठमांडू में निरंकुश राजतंत्र विरोध में 4 क्रांतिकारी सँ बलिदानी देला 1.25 बरिस बाद तत्कालीन महोत्तरी में दुर्गानंद झा के जन्म भेल छल। अखुनका धनुषा के जठी में देवनारायण झा सुकुमारी देवी झा के पुत्रक रूप में 1999 साल वैशाख शुक्ल एकादशी 14 गते दुर्गानंद झा के जन्म भेल छल। दुर्गानंद छोटे रहल समय में हुनक पिता के निधन भ गेल। हुनक शिक्षा दीक्षा भारतक उमगांव में माता सुकुमारी देवी झा के संरक्षण में भेल छल। दुर्गानंद 10म कक्षा में पढ़ते 2017 साल में कुमरौड़ा गाम निवासी आमोद ठाकुरक बेटी काशी देवी संग विवाह भेल छल। 2015 सालक प्रथम आम निर्वाचन में कांग्रेस नेता राम नारायण मिश्र आ महेंद्र नारायण निधि के चुनाव प्रचार क चुकल झा 2017 साल पूस 1 में राजा महेंद्र से संसद आ संसदीय सरकार विघटन कयल गेल पर बहुत आक्रोशित भेल रहैत। समय में जब राजा के एहिठाम आबऽ के जब चर्चा चललै 2017 साल के बाद एक युवा सब में जन आक्रोश रहे जे राजा के समाप्त केना कयल जाय। ई आतताई राजा, ई तानाशाही राजा जो संसदीय व्यवस्था के समाप्त कर जन निर्वाचित प्रधानमंत्री विशेषकर कोइराला लगाए राजनेता सबके जो सुंदरी जल जेल में राखल गेलै तैसा आक्रोश से उत्पन्न भेल रहे युवा जमात में खास कर बेसी का उ युवा जमात सब एक भारत के उमगांव में जिनका सबके सम्मेलन भेलन बैठक भेलन ओहिमे एक निर्णय सबके ई सब कहले जे हमरा सबके राजा जे जनकपुर आबि रहलै ओहिमे हमरा सबके किछु ने किछु करऽ के। भारतीय स्वतंत्रता संग्रामक भगत सिंह आ चंद्रशेखर आजादक जीवनी से प्रेरित भ दुर्गानंद एक दिन राजा महेंद्र के अंत करबाक प्रतिज्ञा करैत ओहि धुन में लागि गेलथि। उमगांव, हरलाखी, छतौनी आ जयनगर में निर्वासित रहल कांग्रेसक नेता सभक संपर्क में ओ रह लागलनि। 2018 साल माघ 9 गते राजा महेंद्र जनकपुर भ्रमण में आबि रहल खबर पाबिते दुर्गानंद विघटित संसद सदस्य नेपाली कांग्रेसक युवा नेता सरोज प्रसाद कोइराला के संपर्क में अयलाह आ ओ ग्रेनेड संग जानकी मंदिरक आगू में राजा सवार गाड़ी पर बम प्रहार क सबके अचंभित क देला। बम गाड़ी पर लागि जानकी मंदिरक देवाल में टकरा क विस्फोट भेल छल। राजा महेंद्र बाँचल आ सैनिक घेराबंदी के बादो दुर्गानंद नहीं पकड़ा सकल छलाह। वही राति ओ जनकपुर में रही दोसर दिन सीमा पार उमगाम पहुँच गेल। पहुँच फेर मधुबनी में रह लगला। बम प्रहार का फरार भेल झा के भागला पर छटफटी आ पश्चाताप होबऽ लागल आ ओ 4 मास बाद गिरफ्तारी देबाक लेल जनकपुर धाम दिस प्रस्थान क देलनि। जयनगर से रेल पकड़ गिरफ्तारी देबऽ जनकपुर घुरैत काल हुनका परवाहा रेलवे स्टेशन से प्रहरी पकड़ कऽ जलेश्वर कारागार पहुँचौने छल। दोसर दिन हुनका परकौली सैनिक बैरक पहुँचाओल गेल आ ओतहिसँ हेलीकॉप्टर से काठमांडू सुंधारा में रहल केंद्रीय कारागार पहुँचाओल गेल छल। तहिया सरकार से एकटा विशेष अदालत गठन कयल गेल आ अदालत में बिना उपस्थित करौने 2019 भादो 19 गते दुर्गानंद झा, अरविंद्र कुमार ठाकुर आ बीरगंज में पकड़ल गेल दल सिंह थापा के राजा पर हाथ हथियार उठायब अभियोग में मृत्युदंड देबाक निर्णय कयल गेल। न्यायाधीश पशुपति प्रसाद उपाध्याय के अध्यक्षता में न्यायाधीश द्वय झपट सिंह रावल आ गुणनाथ उपाध्याय सहित से ई निर्णय कयल गेल छल, जेकर सर्वोच्च अदालत के न्यायाधीश दुर्गा दत्त उपाध्याय आ भैरव प्रसाद उपाध्याय से सदर कयल गेल। नेपाल में दुर्गानंद झा सन शहीद कोई नहीं छै, किया ओ गणतंत्र के लेल राजा के बम मारलखिन और वो हुनका कोर्ट में ट्रायल भेल, कोर्ट से हुनका फांसी के सजा देल गेल। अखन धरि नेपाल में इतिहास ककरो नहीं छै। तहिया ब्राह्मण के मृत्युदंड नहीं देल जाय छल। ब्राह्मण के मृत्युदंड नहीं देबाक व्यवस्था मुलुकी ऐन में छल। ब्राह्मण के मृत्युदंड नहीं देबाक व्यवस्था भेला से 1997 साल में टंक प्रसाद आचार्य आ रामहरि शर्मा के मृत्युदंड नहीं the आजीवन कारावास देल गेल छल। हुनका फांसी देल गेलै, लेकिन रामहरि शर्मा और टंक प्रसाद आचार्य के फांसी नहीं देल गेलै। ई कहि कऽ जे ब्राह्मण छै, ब्राह्मण के फांसी नहीं देल जाइ छै। नेपाल के संविधान में, नेपाल के कानून में कोई समय तक ब्राह्मण के फांसी देबऽ के नहीं रहे। एहिठाम से किछु विद्वान ब्राह्मण सबके बजायल गेलै काठमांडू और उ ब्राह्मण सब कहलखिन जे दुर्गानंद ब्राह्मण तऽ अइ, जाति के ब्राह्मण है, कर्मकांडी ब्राह्मण नहीं है, ताहि दुआरे हिनका फांसी देनो कोनो एतराज नहीं। ताहि के बाद राजा हिनका फांसी देबऽ के निर्णय कऽ कऽ आ ताहि दिनमे राजा बहुत उताहुल अवस्था में रहैत, बड़ा विचलित अवस्था में रहैत, बड़ा माने विस्मित अवस्था में रहैत। ओहि अवस्था में ओ काठमांडू में रहै छै, ओहि दिना ओ पोखरा गेलै, जाहि राति में दुर्गानंद जी के फांसी देल गेलै। राज दरबारक पत्रानुसार दुर्गानंद झा के मारि काटि देबाक निर्णय कयल गेल। संगहि अरविंद ठाकुर आ दल सिंहक मृत्युदंड के आजीवन कारावास में बदलल गेल छल। दुर्गानंद झा के मृत्युदंड देबऽसँ पहिने 2020 साल माघ 15 गते बुध दिन हुनक माय आ धर्मपत्नी काशी देवीसँ जेलक दुहारि पर भेंट कराओल गेल छल। वही राति क्रांतिकारी दुर्गानंद झा के फांसी देल गेल। 21 वर्ष 9 महीना के युवा क्रांतिकारी दुर्गानंद झा शहीद भेला। हुनक श्रीमती आ माताजीसँ एकटा कागज में हस्ताक्षर कराओल गेल, मुदा झा के शरीर नहीं the हुनका सबके घर घुरा देल गेल। शहीद दुर्गानंदक बलिदानी के बाद नेपाल में निरंकुश पंचायती विरोधी अभियान और तेज भेल आ हुनकरे प्रेरणासँ मधेश में बहुत रास गणतंत्रवादी विचार बोकने नेता सभक जन्म भेल। मुदा गणतंत्रक लेल आहुति देने दुर्गानंद झा सहितक शहीद सबके एखनो उचित सम्मान नहीं भेट सकल छै। झा के शहीद घोषणा कर राज्य के 52 वर्ष लागल। अहू से कहल जा सकैए जे राज्य शहीद प्रति कतेक उदासीन छै। 2072 साल फागुन 19 गते 52 वर्ष बाद दुर्गानंद झा के राज्य से आधिकारिक रूप में शहीद घोषणा कयल गेल। निरंकुश शासनका विरुद्ध सङ्घर्षरत रहँदा विभिन्न समयमा तत्कालीन सत्ताबाट जीवन हरण गरिएकाहरूको योगदानलाई कदर गर्दै मन्त्री परिषदको यो बैठक देहाय बमोजिमका व्यक्तित्वलाई शहीद घोषणा गर्ने निर्णय गर्दछ भनेर क्रमशः भीमदत्त पन्त डडेलधुरा, दुर्गानन्द झा धनुषा, शमशेरबहादुर खत्री गुल्मी, रामनाथ दाहाल झापा, नेत्र घिमिरे झापा, वीरेन राजवंशी झापा, कृष्ण कुइकेल झापा, नारायण प्रसाद श्रेष्ठ झापा, क्याप्टेन यज्ञबहादुर थापा ओखलढुङ्गा, भीमनारायण श्रेष्ठ धनकुटा, राम उपाध्याय सिराहा, लक्ष्मण उपाध्याय सिराहा, लीलानाथ दाहाल ओखलढुङ्गा, ठगिनाथ दाहाल ओखलढुङ्गा, खगेन्द्रराज दाहाल ओखलढुङ्गा, गोकर्ण बहादुर कार्की ओखलढुङ्गा, रत्नकुमार बान्तावा इलाम, ऋषि देवकोटा आजाद सिन्धुली, सूर्यनाथ यादव सिराहा, हरि नेपाल ताप्लेजुङ। ओना त पहिल संविधान सभा चुनाव में तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी से शहीद झा के धर्मपत्नी काशी देवी झा के समानुपातिक कोटा से सांसद बना सम्मान देल गेल। एकर बाद वो राज्य मंत्री सेहो बनली, मुदा ओतबे पर्याप्त नहीं अछि। झा के मधेश में मात्र नहीं पूरा देश में सम्मान भेटबाक चाही। ठाम ठाम में हुनकर शालिक निर्माण, हुनक नाम पर शिक्षण संस्था के स्थापना सहित काज में राज्य से चाँख देखायब आवश्यक अछि। वरिष्ठ पत्रकार राजेश्वर नेपाली से प्राप्त जानकारी के आधार में तैयार कयल रिपोर्ट। समाचार में व्यावसायिक विश्राम। विश्राम के बाद समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग सरकार 2008-07 सुरक्षाकर्मी के शहीद घोषणा केलक अछि। मंत्री परिषद के बैसार नेपाली सेना, सशस्त्र प्रहरी आ राष्ट्रिय अनुसंधान विभाग में कार्यरत रहिक शहादत प्राप्त कयने सबके शहीद घोषणा करबाक निर्णय केलक अछि। सशस्त्र प्रहरी 18वां वार्षिक उत्सव के अवसर में आयोजित कार्यक्रम में प्रधानमंत्री केपी शर्मा ओली मंत्री परिषद बैसार सुरक्षाकर्मी सबके शहीद घोषणा करबाक निर्णय कयने जानकारी देने अछि। कार्य क्षेत्र में खटल अवस्था में जान गुमने सुरक्षाकर्मी सबके शहीद दिवस के अवसर पर शहीद घोषणा करबाक निर्णय कयल गेल अछि। शहीद घोषणा कयल गेल में से सबसँ बहुत नेपाल प्रहरी से 1448 गोटे, नेपाली सेना के 1018, सशस्त्र प्रहरी 318 गोटे आ राष्ट्रिय अनुसंधानक 23 गोटे रहल अछि। प्रदेश नंबर 2 के सरकार प्रादेशिक महत्व के योजना सार्वजनिक केलक अछि। भौतिक पूर्वाधार विकास मंत्री जितेन्द्र सोनल काल जनकपुरधाम पत्रकार सम्मेलन क योजना सार्वजनिक केलनि अछि। प्रदेशक 8 जिला के जोड़ैत प्रादेशिक सड़क निर्माण करऽ वाला योजना के पहिल प्राथमिकता में राखल गेल अछि। एहि अंतर्गत प्रत्येक जिला में 25 से 35 किलोमीटर दर से प्रदेश भरि करीब 250 किलोमीटर डबल लेनक सड़क निर्माण करबाक योजना सरकारक रहल अछि। प्रादेशिक सड़क एहि क्षेत्रक जनताक जीवन स्तर उठाब संगे आर्थिक आ व्यापारिक उन्नति करबाक लक्ष्य सरकार लेलक अछि। हम प्रादेशिक सड़क निर्माण करेंगे डबल लेन का, एकदम आपको जो 8 जिला को जोड़ेगा, जनता के सहज पहुंच के लिए और इस प्रदेश की जनता को और एक दूसरे से अंतर घुलन के लिए, हमारे आर्थिक अवस्था को उकासने के लिए, हमारे कृषक को अपने उपजनी को और बाजार तक पहुंचाने के लिए और सहज पहुंच के लिए हम लोगों ने एक प्रादेशिक सड़क, प्रोविंशियल रोड हम निर्माण करेंगे। प्रदेश में कृषि उत्पादन बढ़ाव आ रोजगार सृजना करबाक उद्देश्य से हरेक खेत में पाइन नहर हाथ में काज योजना के दोसर प्राथमिकता में राखल गेल अछि। एहि योजना अंतर्गत 8 जिला में डीप ट्यूबवेल जडान, बान्ह, बैरेज आ नहर के निर्माण क पानी के स्रोत के तत्काल व्यवस्थापन करबाक कार्यक्रम सरकारक अछि। तेसर योजना में जनतावास कार्यक्रम रहल अछि। प्रदेश सरकार एहि कार्यक्रम अंतर्गत पहिल चरण में डोम, हलखोर, मुसर आ मेस्तर समुदाय के लेल घर निर्माण करऽ लागल अछि। चारिम योजना 50 मेगावाट सूर्य ऊर्जा उत्पादन अछि। प्रदेशक विकासक लेल ऊर्जा नहि भऽ कऽ नहि हेबाक भेला सँ ऊर्जा उत्पादन एवं विस्तार करबाक उद्देश्य सँ ई योजना आनल गेल अछि। एहि योजनाक काज सेहो आगाँ बढ़ि चुकल सरकार जनौलक अछि। प्रादेशिक सड़क निर्माणक लेल प्रदेश सरकार प्रारंभिक योजना तैयार कर 8 जिला माथतक कार्यालय के पत्राचार कर निर्देशन दऽ चुकल अछि। प्रदेश सरकार आर्थिक वर्ष भितरे काज सम्पन्न करऽवला परिपाटी के सुदृढ़ बनाबऽ लेल एखन धरि भेल काजक बजेट जेठ धरि मात्र भुक्तानी करबाक निर्णय सेहो केलक अछि। आसिन 1 गते से कोनो विकास निर्माण काज बजेट भुक्तानी नहि हेबाक सेहो सरकार जनौलक अछि। प्रधानमन्त्री निवास बालुवाटार आगा विरोध प्रदर्शन में उतरल नेपाल विद्यार्थी संघ आबद्ध विद्यार्थी सबके प्रहरी नियंत्रण में लेलक अछि। सरकार विरुद्ध नाराबाजी कर रहल समय ओकरा सबके प्रहरी धरपकड़ केलक अछि। डाक्टर गोविन्द केसी संग कयल गेल समझौता तोड़ल गेल, अपन नेता गिरिजा प्रसाद आ सुशील कोइरालाक नाव के अस्पताल खारिज कर खोजल गेल लगायतक आरोप लगबैत कांग्रेसक भातृ संगठन सब लगातार प्रदर्शन कर रहल अछि। नेपाल विद्यार्थी संघ सोमदिन सेहो प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीक पुतला दहन कयने छल। ओ सब अपन सभक शान्तिपूर्ण विरोध में बेर बेर प्रहरी हस्तक्षेप भेल कहैत विरोध सेहो जनौलक अछि। संसदीय समिति 1 वर्ष भीतर देशभरि 4G सेवा प्रवाह हेबाक आधार सुनिश्चित कर रणनीति आ कार्यनीति तैयार कर नेपाल सरकार आ नेपाल टेलिकम के निर्देशन देलक अछि। संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गत अर्थ समिति काल बैसल बैसार 4G सेवा विस्तारक लेल समझौता भेल मिति 1 वर्ष भीतर सेवा प्रवाह करबाक रणनीति आ कार्यनीति तैयार क क लागू कर निर्देशन देलक अछि। समिति 1 वर्ष भीतर काज सम्पन्न करबाक उद्देश्य सँ समझौता करैत उपकरण आ सेवा गुण स्तर में कोनो समझौता नहि कर निर्देशन देलक अछि। यदि अब यो प्रक्रियालाई निरन्तरता दिने हो भने अलिकति हामीले अब यो धेरै लामो समय लगाउने अब चाहिँ समय छैन। 12 महिनामा गर्नको लागि चाहिँ हामीले अभ्यास होमवर्क गरिराखेका छौँ। 12 महिनामा चाहिँ हामी कुनै पनि हालतमा चाहिँ सरकारले गर्नुपर्ने चाहिँ पूर्वाधार तयारीका सबै उपलब्ध गराउने चाहिँ वातावरण चाहिँ सरकारले गर्ने र जसले चाहिँ ठेक्का लिन्छ त्यसले पनि 12 महिनामा चाहिँ सक्ने गरी चाहिँ काम गराउन खोज्दैछौँ भन्दै हुनुहुन्छ। त्यसकारणले गर्दाखेरि समितिले पनि त्यसै त्यही विचारलाई बल पुग्ने गरी चाहिँ नि 12 महिनामा चाहिँ सक्ने गरी, तर सकिरहँदाखेरि चाहिँ नि त्यसले चाहिँ नि त्यसका पूर्वाधारहरू, त्यसका उपकरणहरू र त्यसका चाहिँ नि तपाईँको चाहिँ नि त्यसबाट प्राप्त हुने सेवाको गुणस्तरमा चाहिँ कुनै पनि हिसाबले कम्प्रोमाइज नहुने गरी गर भन्ने हिसाबले चाहिँ त्यो पनि एउटा निर्देशन दियो। र अर्को के गर्यो भन्दाखेरि यदि त्यो काम गर्न सकेन भने, तोकिएको समयमा चाहिँ काम गर्न सकेन भने साइनिङ पार्टी, त्यो भनेको चाहिँ ठेक्का लगाउने पार्टी प्लस ठेक्का लिने पार्टी, त्यो दुवै पक्ष चाहिँ नि तपाईँको चाहिँ नि त्यसमा सम्बद्ध पक्ष चाहिँ नि जवाबदेही हुनुपर्छ भन्ने हिसाबले पनि अर्को डिसिजन त्यो पनि गर्यो। र अर्को डिसिजन के गर्यो त भन्दाखेरि तिम्रो अब कङ्क्रिट स्पेसिफिक 4G सेवा विस्तारक अनुमति लेला लम्बा समय भचुकलो पर नेपाल टेलिकम सँ काठमाडौँ आ पोखरा मात्र सेवा समिति कयल गेल तथा 1 वर्ष ठिका प्रक्रिया में ओझरायल कहि समिति 4G विस्तार में अवरोध नै पहुंचाब सफल देखल देलक अछि। 4G विस्तारक लेल अनुमति प्राप्त कयने निजी क्षेत्रक दूरसंचार सेवा प्रदायक कंपनी द्रुत गति में बजार विस्तार क क सेवा प्रवाह क रहल नेपाल टेलिकम विगत 1 वर्ष 4G विस्तारक ठिका प्रक्रिया में ओझरायल अछि। अब खेल समाचार। कतार एशियन कप फुटबल प्रतियोगिताको फाइनल प्रवेश केलक अछि। मंगलको रात घरेलु टोली युए के 4-0 गोल अंतर से पराजित करैत कतार एशियन कपक फाइनल में जापानसँग उपाधि भिडन्त पक्का केलक अछि। मंगल दिन भेल सेमीफाइनल में युए पहिल हाफ में 2 तथा दोसर हाफ में 2 गोल कयने छलैत। 22 मिनट में पुलिम खुखी गोल करैत शुरुआती अग्रता दिलौने छलैत। 37 मिनट में एलमोज अली कतारक लेल गोल करैत अग्रता दोबर बनौलक अछि। दोसर हाफक शुरू से घरेलू टोली यूए गोल घुरबाक प्रयास केला बाद सफल होब नहीं सकल। उल्टे कतारक लेल 80 मिनट में हसल अली होदोस टीमक लेल तेसर गोल केलक अछि। 93 मिनट हामिद इस्मेल कतारक लेल चारिम गोल करैत फराक जीत संगे फाइनल स्थान सुरक्षित करौलक अछि। उपाधिक लेल कतार आ जापान शुक्रदिन खेलत। जापान पहिल सेमीफाइनल में ईरान उपर 3-0 के जीत निकालैत फाइनल में स्थान सुरक्षित कयने छल। व्यस्त अपन समाचार एहिठाम सम्पन्न होते। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलिभिजन। नमस्कार।